राति के सीट सीट हवा जाइ छै माल कहै छै कठुआ के मरि गेलै बाबू के जे कहलियै एकटा टाट बान्हि दे नहि बान्हि देलकै हैया हम आबै छै बाँस काटना। हेतै जौन छथिन आब भनसा भऽ गेल छै बुझलियै। भए गेलौ भात। हँ माँ, भनसा भऽ गेलै। आब एहिमे गुंडा देबै भैंस के उसना पड़तै। भैंस के देलबै ने खाय लए। छोड़ि दहन ऐसे पराबो पीस के बेर होइ छौ जा न खा न तेल कुल लेबऽ के तेल बान्हबऽ लेबऽ बेग तेग जेबऽ छोड़ि दऽ राखि दऽ पर कहलियै कि से एतै ने हिनका बेटा चलि गेलै कहलकै हम जाइ छियौ बाध आ ओन्हर हम एहिमे गुंडा मार दए कऽ हम चढ़ेबै अपन जे एना हेतै से हमे अपने कए लेबै। तोरा ऑफिस के बेर होइ छै 10 बाजि गेलै टाइम पर ने कोई ऑफिस जाइ छै। टाइम तऽ भऽ गेल छै लेकिन एतै तब ने खेबै। के एतै ककर पर ताकै छ तू ओकरा भरोसा छ ओ गामे गेल आ नीना सुतल कोनो हेतै टोल पर तू खा ले तोरा बेर वाला ऑफिस के जा जा केस और बान्हि ले जा जल्दी। नहि खेबै तऽ हम केना के खा लेबै पहिले। तऽ नहि खेबह तऽ ओकरा भरोसा बैठल रहू साँझ खिन एतै बुलि टहलि कऽ ओना तब तू जबह ऑफिस खा कऽ। ऑफिस के बेरो भेल जाइ छै माँ कहू। जाइ छियै हम गुंडा टुंडा उसैल लेबै ओना भैंस माल हम छोड़ दहन जे भेलै से खा ले तू केस पकड़ि कऽ बान्हि ले जा जा जल्दी जा ऑफिस के बेर भेलै। ओकरा बिना खेने चलि जेबै। एगो कहै छै कि ओ कखनी एतऽ नहि एतऽ हँ ओकरा भरोसे कए दिन रहबह। कने देर और देख लै छियै तब। सुन तू अपने बकरा ने खेबह आ ओ अपन पेट में जेतै अपन बकरा खेतै। बुझलियै। कामे कोन करै छै? ओ अपन पेट में खेतै कोनो मे छियै तऽ घर वाला छियै ने बुझलियै हमर कपार में जे लिखल छलै से तऽ भऽ गेलै की करबै आब। एगो कने बात। देर और देख लै छियै ताले अहाँ दियौ जब ने। ओकरा भरोसे रहबह तोहर नौकरियो जागीर चलि जेतै ऑफिसो छूटि जेतै नहि रह ओकरा भरोसे खा ले तू अहाँ ऑफिस जा। गुंडा धऽ दिअ। हम जाइ छियै कनि गुंडा लाबै लए जरना काटी अच्छा, हेतै। कुल्हा पकड़ देबै गुंडा उसनाबै तहन ने भैंस खेतै। हेतै ताले कने देर हम देख लै छियै तब। बेस खेबै। हेतै ओकरा भरोसे हम कहै छियै नहि रह खा ले तू जा ऑफिस बेर भए गेलै 10 बाजि गेल छै। हमर कन्या सीडीओ नहि छै ई दरोगा नहि छै कि पुलिस नहि छै कोन कहाँ हाकिम से नहि छै ठेकाने ओए रागर राजा हम से फायर देबो बेसी भड़कली तऽ अपनो आदमी देख भड़कै छी। हाँ ए किस रे वाह बुझले ए ना गे कन्या हमर कन्या तते बड़का भारी नौकरी करे छै ना पूरे काम का सैंत देबो हम एक मिनट में। ओए एरिया पेटिया में ये सुना आ के घंटी डुलबै छै रे एसी बुझै छै एहि कथन जे छै ने दुइटा दिल छै एहि कथन दुइटा जान छै। कन्या हमर कन्या पढ़ा कऽ लिखा कऽ मुखिया से ऊपर में जे छै दरोगा आ दरोगा के ऊपर में जे छै अथी ओ एस एस पी तेहन पावरफुल छै। भरि दिन दारू पीत रहबै भरि रात दारू पीत रहबै कोइ ने कुछो बाजि सकै छै बुझली की बोली बात करै नहि करबै कृष्ण भरि दिन दारू आस करबै कम कोनो टका कमबै छै ना नाम के पास कटलकै हमें से हे देखी गो देखी हे देखी उड़ा देबो हमर कन्या सीढ़ियो नहीं ई लाओ ई लाओ की अंशलाधीश ने की ने बुझलिए ई लाओ देखी। देखी तऽ तब कहै छलै माँ ने जे तू खा के चलि जा ऑफिस ओकरा कोनो ठेकान नहि छ कखनी देखी ने एलै घर तक माँ फेर देखी तऽ हम नाश्ता कए लेलियै हमरा भरोसा करै की करबै हम या यहाँके खातिर तऽ हम ऑफिस नहि गेलियै तखनी से कहै छियै रुकल छै जे आब एतै तब एतै जे दुइ कर खा के हम ऑफिस जेबै भात नहि खेलियै हम जे छै से पी लेलियो खा लेलियो तू जे छै खा ले घोड़ा पर चढ़ि ले ऑफिस चलि जो बुझली माँ माँ ये Oh, my dear, I meet you. I'm very glad. Okay, my dear darling. माँ तऽ देखू ने की करके आयल छै की कर गेल छै देखी की कर गेल 70 गोड़ा फाट 70 गोड़ा फाट की कर गेल छै तोरा माँ ये ना देखू ना ये की करके आयल छै देखू ने कने माया गोड़ा लागै छै। यहाँ नीके बात कहै छलियै जे खा ले आ चलि जा ऑफिस देखू ने कते दारू हम पीने कहै छै छै दुर्गंध काकी रे गोड़ लागै छै। आशीर्वाद हम दै छै बुढ़िया माँ अहाँ ओकरा सम्हालू आ हम जाइ छी भात खा के तोरा की कहलियो हमे तोरा की कहलियो हम हमे कहना अरे! तू कहना रही हमर बोरे स्टूडियो हंसला जी एस एस पी दरोगा तोरा बनहर फांस लगा देबो गे बुढ़िया हमरा हमरा लगा देबी तू हम्म खेबै भात काटि के देब तऽ चलू ने खा हम लिअ नहि खेबो हम खेना छी। सरकारी होटल में खेना छी। तू तऽ गेल रही बाँस बाँस काटै काटै लए तऽ ई की पिलही भव कहै छै भरि कऽ गाँठ टूटै छै अंगनामे ए तोरा कहलियौ ने खा ले ओकरा भरोसा नहि रहै ए बकलहा के भरोसा खा ले ऑफिस के बेर भेलो ए! चल जो हमर बकलेल ई लगा ने दिया लगलियो तऽ पैर कथी तू बकलेल तोर बाप बकलेल हमर बाप ए रे समझा ले बुढ़िया नीके बात तऽ कहैया ओना कथी लए करै छियै लिअ माँ ओकरा भात रे रे आदमी ए ने गई आबो तू जो ऑफिस एकरा भरोसा मुँह गाँठ टूटै छै कतऽ पिलही कतऽ नहि कतऽ पिलही नहि मारियौ ने माँ नहि मारियौ हम चलि ये जायब से ना ऑफिस माँ तोर बाबू के ठेका नहीं माँ, पीस हमरा बड़ लेट होइ छै हम जाइ छियै हम अपना कन्या कमेला पिए छी नहीं कन्या लिए यहाँके अब माँ लग हम जाइ छियै ऑफिस हमरा लेट भेल जाइ छै जो ए गेली तू ओना बाँस काटे ला तऽ ओना चौक पर चल गेली पिए ला बतल बतल भेला हैं आप जे जाइ से छी माँ जो तोरा ऑफिस के बेर भाई तो जो एतै कहै हाथ छलै मिला एते। ना हाथ मिला ना एक बेर ए ए ए कन्या मारे चाहिए की भेलै ये हल्ला करै छलै माँ ये नहि मारियौ ये मारे जबे माँ नहि मारियौ अबे अगर मारे जगह माँ नहि मारियौ ने की करबै लाठियो खटे छै जे धर्मिया ना छै हम तोरे संग जेबो गोपी नहि मारियौ ने खाइ दे छै एकरा हम हम कखनी जेबै ऑफिस दारू पिया। करैत रहबै तऽ देखी तऽ दारू पिया अगर मारे जगह नहि मारियौ ने माँ एना या ने एना या ने। अरे की धर्मिया ना छै जे यहाँ कपार मे सटल ये नहि बजै छियै तऽ तो कहै छै हरदम पी के ई एकदम खाइ दे छौ या तोरा हम देखी तऽ दारू निकल दिन लगुआ बिलटौआ हमरा ई कपर हम जरुआ ई चलि जाइ छियै बकलेला अहाँ हमरा कहिना करू की जान मने हमरा हैं जो ने तोरा बियार भेलौ ऑफिस के गिर मुअर न मुअर न जाउ घर मे देखी लिअ सुबेल के देखी आपने पीबोगे कते दही गोर गोर तोरा पियब ओहन चिकन बोझ चिका देना छौ हमरा बरु दारुए घोर के पिया लागी दारू में दारू के नशा कर थुथना छोड़ दे थुथना मुँह जे भभकै छै गान टूटै छै हैं रहतो मौगी ओना में तू दारू में तू कहियो न पिए छली चहट गेली आइ तू पड़ी गेली तू दारू में हैं रहते कल के रहबो की कहलको रहबो ओते जे पी के आबै छियै ओ लेर चुक ओकरा ऑफिस के बेर भेलै पेड़ा ताकै छलै ये खेतै तब जेबै के हमरा जनमली के जनमली चल चल घर चल चल सुतिया दही भेल की एगो चल न चल न बड़ा खचुआ रे दिन लगुआ। ई दिन लौआ हमरा की जान ई हमर खा गेलै हमर ई हमरा कोर के खा गेल टेंशन से हमरा खसबा सबटा काम ओहिना छै पूरे जाके बाँसो काट लकै कतऽ ककरा देलकै कि बाँसो बेच लेलकै दारूमे जाइ छै गुंडा देलियै देबैमे पानि देबै बौगीके ऑफिसके बेर भए गेलै आ कोइ बोरामे गुंडा छै सेहो नहि पुछलियै ई हमरा दिमाग चाटि कऽ ई पागल हमरा खा जे दारू पिया ई हमरा।